देखी ना, देखी ना, गुमारी बढ़ल जाइ, रौदा माथा पर चलि आयल। गै निकाल ना जल्दी से गै। आबै छी। बाप रे, बिजनेस करऽ लोक मुड़ी पर धऽ कऽ एते रौदा में जेतै? एक मिनट ने बैठ देखल चाहैया सौतीन के बेटी कहीं के। कमा कऽ आनिए तऽ बैठ कऽ खेतै तऽ आ अपने टोला में घुमि जेतै तऽ नहि भेलैया। बेसी बड़बड़ानी से कहि दै छी। हाँ, हम बड़बड़ाइ छी। दिमाग नाम के निकलले है। ये तो रौदा ने के जते गए? ये कहाँ के रौदा लगे? हमरा सबके रौदा नहीं लगे है। ए कने मुड़ी पर धरी ना, बाऊ से भेंट होतो तो पता चली आई। सबेरे कहलिए सबटा ओरिया दे लऽ कऽ जाय। देलिए आम, अब ओते बाजू नहीं से कहि दै छी। चुपचाप जाओ बेच के आओ ग। आ एको एको गो हिसाब एन्हर ओन्हर नहीं होबे के चाही। कथी लऽ कऽ मुँह पर एना कऽ कऽ जोखि लेबै आ जोखि कऽ बेचबै? ठीक छै, ठीक है। 10 गो आम लऽ कऽ ई बड़का भारी बिजनेस मेन बने, मारी जूता मुँह फुला दी एकरा। भरल गो कोथी रहिते तऽ कते निमन सबटा बेच लेलक आ दूटा आम ला हमरा पठबैया। लो। ई कथी है? कीन कऽ अनलियै? हाँ, कीन के अनलियै, मांगि के अनबै। ई कथी है? झोंटा नोचा वाला बुझाइया। करही अहाँके ये मुँह ने लगा दे, ओ कला में सीधे कथी उठा दे। है? कथी है? डिजिटल तराजू है, बुझले करही बा कहाँ के? डिजिटल तराजू? हाँ। अइने जोखबै तऽ कथी होतै? एहिमे जे जोखबै नै हाँ। तऽ नहि लिअ वाला के घाटा होतै नहि यहाँ के घाटा होत। ठीक से गए या जोखाइ। जीरो जीरो है आ एना का जोखि देब। हाँ गए, ठीक हो, ठीक हो। ले हम गेलियो आ तुरंते आबि गेलियो। आरो कोनो काम? यारो कोनो काम नहीं, चुपचाप बेच के आओ, सवेरे आब मगर। हाँ सबेरे। बाउ सब हो लेवा वाला कि ना लगले लऽ लेते। कत रौद में लडुआ के रौद लगै है, लऽ लै छी आ चलि अबै छी। बाप रे, एक रति आम यहाँ के भर दिन लग जाए बेचे में। आय आ लोग टेलारी के टेलारी, ट्रैक्टर के ट्रैक्टर ल जाए बेचला, केना बेच के चलि तऽ अबै? ओकरा तोरा एहन बहु नहि होतै बजक कर, ताहि दुआरे बिका जाइत होतै। सठ की कहीं के बात करैया, कहै बात पानि बाजे जानि कऽ पानि पीबी छानि कऽ। तोरे जकाँ आदमी रहतै जे अरबर बजतै। चुपचाप जाउ। कहिया गै गजो झूस कऽ कऽ 10-5 रुपैआ नुका लै छलियै, आब तऽ ई सौतीन के बेटी डिजिटल तराजू आनि देलकै। की करबै, जाकऽ बेच कऽ आनि दै छियै, दोबारा बिजनेस नहि करबै हम। हँ या डिजिटल याम लेबै यै, डिजिटल मालदा याम लेबै यै है बड़ समझगर या। ये नहीं आओ ना। कथी कहै छी? कथी बेचै छी आम? ना लुच्ची याम याम कह तऽ कान में ठेका पड़ि गेल आ रौदा में जरै छी आ बात पदबै छी। उएह कहै छी, छैना में आओ ना। बाप रे बा, यहाँ कान के इलाज करा। केना दै छियै? यहाँ है अखनी 100 रुपैआ किलो। एकटा चीखै छी की? हेबा, मीठ हवा। चीखऽ लए दै छियौ तोरा हम भैया। कथी कहै छै? आइ आइ चीखबै नहि तऽ केना लेबै? अच्छा ले, कनि के खा ले। खट्टा है कि फेर मीठ हमरा है? हमरो पूंजी लगे हे, ले खो। ई वाला नीक वाला है। तऽ नीके वाला चिखाइ है। बाप बड़ पढ़ाइ पढ़ै नहि हो। जल्दी से चीख ले। मीठ रहतै तब मात्रे लेब। हाँ, तऽ के खट्टा बेचै है? हाँ, चीनी कहतै मीठ रहतै तभिए लेब तऽ चीनी कैला भेलै? देखै छी गमा गम एतऽ तक करी देखैत रहै छी तऽ घरमे हमरो खाइके मन करैत रहै, लेकिन नहि खाइ छी, घरवाली बात कहै एतऽ तक सेंट अबैए, गम गम करैत रहैए। जे गाछीमे तोड़ा गेल रहै ओहि गाछीमे मीठसँ तऽ हैया मधुमाछी सब बिढ़नी सब घन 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 करै। केहन लगैए? यहाँ में लिए वाला न है, खट्टा लगैए। या खट्टा लगैए, गपा गप मारै छै। अब खट्टा लगी तऽ खा लेने छी तऽ केना छोड़ि दी? एतऽ तक हमरा सेंट मीठ सँ नाक जहर सन के तऽ लगैए। सेंट जाय तऽ जरूरी नहीं मीठे होते। मुँह कान ज्ञान जरूरे नहीं है जे सब बड्ड सुंदर हेतै। मुँह कान बड़ सुंदर आ चाल केना छुछुन्नर है। जल्दी से लऽ ले, एको किलो आम लऽ ले। खट्टा है, केना लऽ ली यौ? अगर तो खट्टा है तो खेले कैला चटले कैला आँय? तऽ हमरा चीखा ला लेती नहीं। कथी हम आम के जन्मबै छियै जे खट्टा मीठ बुझबै? गाछ गाछ के फरक रहै है। लऽ ले, आधे किलो लऽ ले। नहीं लेबे तऽ खट्टा है, केना ली? जो भैया मोरी कहीं के ले, हमरा पेट नहीं ने या पार खर्रा ढुकता मुंह ने नंगर या पिलुआ ले, फाड़तो। एखन ने ढुकि जैतै। ये खाउ की के बेटी कहीं के लबर सट की कहीं के ले। लबरी कहीं के लबर खाउ की कहीं के खा लेलक चट लेलक कंटा सारू कऽ लेलक। यहाँ या नहीं कहिया बिकाय कहाँ के, जाओ ना। ई मोने रह छिछियाइत रौदा में। एक बंक दही ना बनबऽ पड़तै माल। मालदा दशहरी डिजिटल याम है। औ हौ आम बला हिनी आब न। कथी कहै छियै? कोन आम ह? डिजिटल। ए डिजिटल। हाँ। उतारो न त। आई हो आई उतान भऽ के केना चलै छ? तोरा कैला बजर गिरे है आ एहन घर ने कते घर हो कि कथी है? ए। जंगल झाड़ बनैने छै। घर ने हमरा सबके अड्डा है। अड्डा? हाँ, बंक मारे वाला अड्डा। दूर जो बंक मारे वाला एहन रहै है। एक कुपी मारबा है? नहीं नहीं, हमरा माथ घूमऽ लगल। माथ में फ्री पूरा भऽ जेतौ, सीधे माथा फ्री भऽ तऽ जेतौ। हमरा नहीं है फ्री करऽ के, अपने हम फ्री आदमी छी। केना दै छौ आम? केना दै छ? 100 रुपया किलो है। 100 रुपये? हाँ। तऽ पहिले खा के आ चिखबा तकर ए बाद मारबो मुंह पर थोड़ि देबो हम, खा ए। के चिखै छै। हाँ, पर विश्वास नहीं। हाँ, ई कोन पानि छुछुरा आम हमरा दऽ देबा तू लगबै पानि तब? छुछुर नहि, बड मिठगर गाछ के है। ओहिमे बिरनी के खौता लगेने है गाछ में। हाँ। हाँ, आ बिरनी सब साँझ खन का निकली है, सबे आम के रस चूस के रहै। तऽ खाइ छै ओकरा। एकटा खा लै छै। है? हैं? छोटका छोटका खो ना, बड़का बड़का खाइ छै। सारा धुआ गान्ही वाला कहीं के ला ना। खा, आधा किलो कटि गेलै। देख न गमा गम करही एतऽ तक। अखनी बेचल एली है। जे कोई हमर आम खाइ है ना, केकरो मुंह से नहीं छूटैत रहे। आया? गजा हाँ। खटचुरुस लगे है। तऽ खटचूरुस का मार तऽ चूरे देत अखन के। चूर दैया। हौ। हाँ। एगो बात कहिया? हाँ। हम्म? कथी? पीते भात नहीं? नहीं, कह ना। गावस? कह ना। देखा। भागलो ख्याल। आम तऽ तोहर बड मीठ ह। मिठाई? हाँ, बड मीठ ह। मन करे चले कथी है? 2-3 किलो आम लैतिए मज संग में पैसे नहीं। ढौबे नहीं। अरे टुनकी वाला कहीं के ढौआ नहीं तो ओहिना खा ले ले रा। ओहिना खा ले ले। हाँ? ओहिना खा ले ले। चप्पल केना निकालै छ? तोरा चढ़वाला, तोरा चढ़वाला बंक मारने छै। नशा पानी का सारा दुआ तो हमरा जिस कहि दे। ढौआ ले आओ। नहीं है ढौआ, बाप चुकल छियै, नहीं है। सुना ना, हौ सुना। तोरा लग नहीं है। तोरा लग नहीं है। ढौआ ला। ढौआ ले। ढौआ ला, मरकी वाला कहीं के। पी ले लिए गांजा। त पी ले ले गांजा मुंह में बजर गिरा ले त हमरा दे ना ढौआ दे ना। ढौआ दे ना। ढौबे नहीं हाँ। आवारा सब कहीं के। खाइ ले बाप जा। मतारा हैला जरमैने हाँ। खाइ ले जाने अभी दऽ देबऽ। कैले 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 ढौआ ला। टुनकी वाला कहीं के। एक कॉपी पिया देबा हमरा सब ढौआ। कैले हम हम नहीं पीबै छी, चुपचाप निकल। भाग भाग। गान्ही वाला कहीं के रुक। पता लगबै छै केकर घर है आ तब दुनू मर्दवा के थुरबै तब पता चलतै। गप गप खा लेलक बाप जिंदगी कहियो आम नहीं खेने रहे नरकाहा के मचरुआ कहीं के। घाटा लगतै हमरा तऽ हमरा थुराइ खेबै, हमरा बुझल है या डिजिटल आम लेबै ये। हाँ। किनके नहीं आवता? लेबै। तो लेबै नहीं। चल लालू आ लास्टे भऽ गेल। आवा ठंडा में बैठा। बाप रे बा, की कहू अहाँ के गाँव केहन बेजतिया है कि जान गेलियै। कथी भेल लोग से? देखो गरीब दुखिया के दुख नहीं बुझै है। बुझू जे पूँजी पगहा लगैने छी आ जमिया पेट खौके के बेटा यार की करै छला, एगो काम चीख लै छला तब कहै छला एना, बुझलियै? 1 किलो दाता। 1 किलो लेबै? चिकन चिकन। हाँ चिकने है सब, चिकने लो ना चना होतै तेना। देखियो केहन तराजू छो। आइ हो आधे किलो छो। गई त या गई एते राशि आम छलै एको किलो पुरि जो ना तराजू त ने घटी है। देखियो ये आधे किलो छो। त आधे किलो ल लू ना। ये हम कहला हमरा 1 किलो के जरूरी है त हम 1 किलो लेब, आधा किलो के ल लू। देखै छियै बेट खाउ की बेटा के करे जी ल ले यार। कहै छलियै या हमरा एना नहि कर, पूरा भरल दौरा आम छला जमे सब खा लेलकै या। अब हम जेबै घर त हमरा घरवाली मारते हम। हां त भ गेली, जा हम नहीं लेबै आधा किलो यहाँ। या देख किलो या। नहीं लेबो जा। 50 गो द दियो ल। हम 1 रुपया में नहीं लेबो, ला जा तो अपन आधा किलो यहाँ। हम 1 किलो लीती, हमरा 1 किलो के जरूरी हबे। अब 1 किलो हेबे नहीं है त बिकबे नहीं करती। या कथी करू मार्केट में बौआ क भरि गाँव छिछियली आई गाँव ने कान पकड़ै छी गदैया गदैया ये गाँव ने आब नहीं अयबे। केहन केहन ये आदमी सब जलम लऽ लेने है, पूरा गाँव के भुजि कऽ खा जात। त जानो कते बजै छ। हम ये कते बजै छी, जाइ छी घरे चलि जाइ छी। गै गैया गै गै एको किलो नहि पुरलै, आब कथी करू? मौगी तऽ मारि कोन क्या गरियतै हमरा। आब जाइ छियै कुछो जखने कहतै तऽ भोकासी पारि पारि कऽ कानऽ लगबै जे कहुना जानबऽ कसि देत हमरा, ठकि लेलक सब। बाप रे बा, गे कतऽ गेलै गै मनसा? या या नी। आये चल गेलियै या। की कही? चल गेली बेच के? हाँ, अब एको किलो नहीं है तऽ के लेतै? तऽ एते वापस लऽ कऽ एलियौ। एको पुआ नहि लेलकै या कोई दऽ दितियै। नहि लेबऽ वाला भेलैया। हाँ, कते कते आम भेल गेल आबू पैसा कते किलो भेलैया? कथी कही गई, बारे विपतिया हमारा भेलौआ। हा, एते रौद ने छरपटा छरपटा कऽ दौड़ै छलियौआ गे मानसा। उधारी लगा देलियै केकरो पर की? नहीं गए, ये केहन के पैकारी करऽ ला कहले। सरदुआ छोरा सब देख कऽ चीख लै छला, छोड़ि दै छला, चीख लै छला, छोड़ि दै छला। कथी याम चीखे में सब गायब भेलो। लास्ट में एगो गाहक आयल रहे 1 किलो के लागी, ओकरा पूर्वे नहीं केले तऽ वापस आबि गेल। गई माँ गई, कोरही बा कहाँ के? बात बुझ। तू याम खिया के लिए घरे? गे, के हमर बहू है जे खिया देबै? के हमर साय है से खिया देबै? याम आँय? खिया के तू घरे अइले गा? ना बेट खाओ के का बेटा यार, गाजा पीबी, बंक मारी आ वो सब लऽ के कहे कनका चीख दिया, मीठ मीठ खाए तऽ बोलू नशा लागत। धाय दबर चीख लै छलै, ओकर खट्टा है तऽ तितगर है। ओकर बाउ के गाछ नहि आम तितगर है। खूब का गरियलिया, भरक गाँव डिग डिगिया पीट देलियै या। गरिया के तोरा कोन फायदा भेलौ? आब दोसर दिन सब बेकारी करबो ना। हाँ। तऽ ओ सब नहीं आम चीखते, तै ला गरिया देलियै। कोढ़ी। देखी गई, देखी गई, देखी गई। मरकी वाला कहाँ के टाटी वाला, तोरा हम उ वाला मशीन कया देलियौ आँय? मरद कतौ केने रहि गेलो, कतौ केने रहि गेलो। वो नहीं गेलो तऽ सरदुआ छड़ छड़ा यार टन्ना लूटे है, यानी घर वाली टन्ना लूटे, बुझलै? तू कौन रहली? की लोग तोरा हमरा बहुते याम दिया था हम। ए, आ, गो my गए, गो my गए, गो मर गेली गए। तू सब याम खिया के तब अइले घर में। गए हमार के होते सार से किया भाई गए दया गए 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 दया गए गए, गोर लागै छियै गए। मोर वाला तोरा बुते कुछो नहीं होवे वाला हो, कोनो काम नहीं कर सकै छ तू। ना, हमरा बुते कुछो नहीं होतौ त एगो बौआ पढ़ गेलो से कत ककरा बुते भेल? रे पढ़ी की वाला। गई बाई गए। कहि के उल्हन पर त तू हमरा दे दे। रानी वाली जो हम जाइ छु गाछी ने सूता, हमरा ने टोकिया चाली है, आब हम नहीं आब। मोर जोगा गाछिए ने ओहने जाय देबो, ओहने आँय टांग तोड़ के घर में बैठा देबो। हम अपने जाय मौगी भ के अपन सब काम करब। जो कर गा। कोरही बा कहाँ। जो कर गा, हार मानै छियै गाँवा घरुआ से हम नहि जेबौ आम बेचला। सब केना चीख लेल के कहता आ कहे खट्टा है, खट्टे आम देले है बुझाइया। 10 किलो आम जोकर छलियै हम ओमे आम धैने, कोरहीवा जोखि के धैने छलियै हम, आ तू सब आम खिया के अइले गा। आब तोरा 10 दिन महीना भरि नहि देबो घर में खाना। जो मर वाला मर, जो ना, जो ना मर गा टाटी वाला। गा इहो हम कला छोड़बै, चीखबै जा कऽ जाइ छै चीखल आ यदि खट्टा भेलै तऽ सौतिन के हड्डी पसली तोड़ि देबै आ मिठगर भेलै तऽ ओहि सरधुआ के जाकऽ दाँत तोड़ि देबै। हाँ।